अच्छा सर यौ, अहाँके माथा पर ई काटल निशान कथी के अछि यौ? केओ जेना बुझा रहल अछि जे फल फल तल नारियल जेना भांगि देने अइ केओ माथ के। आइ से 5 साल पहिने यह स्कूल के हेडमास्टर के मर्डर कऽ देने रहियै तऽ हुनकर जे छै से घर वाली हमर माथा पर खुरपी चला कऽ माथा के 2 खंड कऽ देलक यार। पूरा किताब पढ़ि कऽ आयल छियै ने? हमरो कनि बता देब, कनि पाछू मुँहे घुमि कऽ जे छै से हमरो कनि बतायब परीक्षा मे, तऽ हम जे छै से अहींके भरोसे हम एलहुँ हेँ परीक्षा मे। हम तऽ किताबो खोलि कऽ नहि देखलियै। यार अहाँ किताब खोले के बात करै छी, हमरा तऽ इहो नहि पता अछि जे केटा किताब होइ छै, खरीदबे नहि केलियै यार। तऽ परीक्षा केना पास केलहिन? चोरी कऽ के यार, चोरिये कऽ के तऽ पास भेलियै पहला से लऽ कऽ जे छै से 11वां तक, आ 12वां के परीक्षा जे छै से सेहो चोरी कऽ के पास कऽ जेबै सीधे जे छै से। अच्छा। अरे भाई हमरा तऽ इहो नहि पता अछि जे किताब आ कॉपी में अंतर की होइ छै यार। जाहिमे लिखल जाइ छै ओकरा कॉपी कहल जाइ छै आ किताब पढ़ल जाइ छै। अच्छा, लेकिन चिंता नहि करबाक छै, हर परीक्षा जेना अहू परीक्षा में चोरी कऽ के पास कऽ लेबै, बिहारे तऽ छै। बिहार में के पढ़ि लिख कऽ पास करै छै, सब तऽ चोरिये से पास करै छै। कोन सर आबि रहल छथिन परीक्षा लेल से पता छौ? नहि। यमराज झा। यमराज झा? राव पाय, ओ तऽ महा खूंखार मास्टर छै यार, ओ तऽ जेल बंद में बंद छथिन, तऽ ओ केना आबि जेथिन? हुनका पर तऽ 3 गो मर्डर के केस छै, 3 गो विद्यार्थी के जे छै से यमलोक पहुंचा देलखिन, तऽ ओ केना आबि जेथिन यार? से किया? अरे पछिला बेर परीक्षा में 2-3 गो विद्यार्थी चोरी करैत पकड़ा गेल रहे, तऽ कॉपी नहि छीनलखिन, किछु नहि कहलखिन, सीधे गोलिये मारि देलखिन, कहलखिन जे चोरी करे के सजा इएह छै परीक्षा में। ओह my God. कहाँ दिन सुनलियै ओ जेल काटि रहल छथिन, आ साले साल जेना जेना परीक्षा होइ छै ने तऽ परीक्षा दिन हुनका एक दिन के लेल रिहा कयल जाइ छनि, आ फेर 2-4 गो विद्यार्थी के टपका कऽ जेल चलि जाइ छथिन। यार हमरा तऽ टेंशन भऽ रहल अछि, चोरी चोरी केना करबै, कहीं अपने सबके रूम में नहि आबि जाथिन यार, ओहि स्कूल में आबि रहल छथिन कतौ ने कतौ। जरूरी थोड़े ने छै जे अपने सबके क्लास में ओ सर एथिन। आबि गेलखुन। आबि गेलखुन। समस्त विद्यार्थी सब ध्यान दहीन, मास्टर साहेब श्री यमराज झा राजनगर जेल से सीधा तोहर सबके क्लासरूम में प्रवेश कऽ रहल छथुन। समस्त विद्यार्थी सावधान, ककरो लंग चीट पुर्जा छौ तऽ अपने से जेबी से निकालि कऽ फेंक दहीन, नहीं तऽ सर खैर हटा। रौ बह के, रौ बह। मनीगाछी लग ब्रह्मपुरा हमर घर अछि। अच्छा सर यौ, अहाँके माथा पर ई काटल निशान कथी के अछि यौ? केओ दाँत काटि लेलक है की? जेना बुझा रहल अछि जे फल फल तल नारियल जेना भांगि देने अइ केओ माथ के। आइ से 5 साल पहिने यह स्कूल के हेडमास्टर के मर्डर कऽ देने रहियै, तऽ हुनकर जे छै से घर वाली हमर माथा पर खुरपी चला कऽ माथा के 2 खंड कऽ देलक यार। रौ पाय। मुदा भगवती के कृपा सँ डॉक्टर मसोमात ठाकुर हमरा बचा तऽ लेला, मुदा माथा पर का निशान हमर नहीं खत्म भेल यार। रौ पाय। ओना सर अहाँ जे छै से हेडमास्टर के मर्डर किया कऽ देलियै सर? अरे भाई किया मर्डर कऽ देलियै? अरे भाई खुलेआम 10वां के बोर्ड परीक्षा में चोरी करबाबै छलखिन यार। अब तू ही कह, चोरी कऽ के विद्यार्थी पास हेतै तऽ भविष्य खराब हेतै ना। बात तऽ बिल्कुल सही छै, अहूँ के बात तऽ खराब नहीं अछि, सही अछि। विद्यार्थी सभक नीक भविष्य के लेल हुनकर ओहि हेडमास्टर के मृत्यु भेनाइ निश्चित छलै। विद्यार्थी सबके नीक भविष्य के चक्कर में अहाँ अपन भविष्य खराब कऽ के बैस गेलहुँ, आब जिंदगी भरि जेल में चक्की पीसब। मंजूर अछि, मंजूर अछि। मुदा चोर उचक्का सब डॉक्टर कलेक्टर बनि जाय ई मंजूर नहि अछि। देश के लूटि कऽ खा जेतै ई चोर उचक्का सब डॉक्टर कलेक्टर चोरी कऽ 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 पास कऽ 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 बनि गेलै तऽ हँ। रौ बोय, वाह, लेकिन की सोच अछि सर यार अहाँके, की सोच अछि यार। एहन सोच वाला आदमी सब आब कहाँ जन्मै छै यौ। जाहि टेबुल पर तू बैसल छे ने, वएह टेबल पर पिछला साल 3 गो विद्यार्थी के मर्डर केने रहिए परीक्षा के दिन। हाँ। किए से परीक्षा में चोरी करे छलै की? चोरी? अरे भाई ओ किताब तक कहियो हाथ नहीं लगेने छलै यार। अच्छा। ए एतबे नहीं, ओ सर सब किताब खरीदने हो नहीं छलै यार। ओकरा सबके तऽ इहो नहीं पता छलै कि कॉपी और किताब में अंतर की होइ छै। रौ कॉपी और किताब में अंतर नहीं पता छलै रौ। लेकिन अब तू ही सोची, जकरा इहो नहीं पता छै जे कॉपी और किताब में अंतर की होइ छै, तो की भविष्य सम्हारतै देश के। हम सोचलहुँ जे ई विद्यार्थी सब अगर जिंदा बच गेलै तऽ देश के भविष्य नहीं बचतै। वएह पर तीनू के मुर्गा बना कऽ पाछू से ठाई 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 खेला खत्म सर सबके। रौ बोय। लेकिन करिया तू सब हमरा तेज विद्यार्थी बुझा रहल छै, हमरा पूरा भरोसा अछि तू सब एहन काज नहीं करबे। हाँ बिल्कुल नहीं तोड़ब सर, हमरा बिना बियाहे यमलोक थोड़े न जेबाक अछि सर। हम नर्कलोक नहीं जाय चाहै छी यार सर। हमरा तोरा पर पूरा भरोसा अछि करिया, ताहि दुआरे आइ हम तोरा सामने बैस कऽ देखबो कि तू केना कॉपी लिखै छी। मतलब तोरा एहन ब्रिलियंट स्टूडेंट सब आखिर केना कॉपी लिखै छै और देश के I S Y S बनि कऽ काल्हि देश सम्हारबी तू ही सब। लेकिन सर ई तऽ वज्र मूर्ख छै, एकरा तऽ किछु नहि आबै छै। की हे माँ माताजी। हे सर, हे सर, सर सर हम चोरी नहीं करब, हमरा माफ कऽ दियौ सर। हमरा से महा गलती भेलै, हम एको गो बात अहाँ से झूठ बजलहुँ एखन तक। हम बिल्कुल चोरी नहीं करब, हमरा सर सर सर। हे हमर बंदूक लगा आ सुन, कली तेल धऽ दिया बंदूक में, बहुत दिन से यूज नहीं के लिए तो की पता गोली बीचे में फंस जाए, तो तुम्हारे तेल धऽ दिए बंदूक में जो गोली सीधे सरसरा के कर मौत में छेद कर देते जैसे। सर सुनू ना, हम ई परीक्षा से हम चोरी करबे नहीं करब। एक शब्द चोरी करैत पकड़ेलहुँ तऽ अहाँ जे कहियौ। हम ई परीक्षा छोड़ कऽ जा रहल छी, कियाकि सच में जे छै से हम किछु पढ़ि कऽ नहि आयल छी। हम सच बात कहि रहल छी, हम अहाँसँ झूठ बिल्कुल नहि बाजब हम। लेकिन एकटा भी चीज हम अहाँसँ वादा करै छी, हम अगिला साल पढ़ि कऽ आयब तहन परीक्षा देबै। हमरा गोली नहि मारू फोन पर, हम हाथ जोड़ै छी। हम बिना बियाहे नहि मरऽ चाहै छी सर यार, लेकिन हम वादा करै छी अगिला साल हम पढ़ि कऽ जरूर आयब। ई परीक्षा हम छोड़ि दै छियै, एक साल बर्बाद भेलै ताहिसँ की, पढ़ि तऽ लेब हम। आइ तक ज्यादातर स्टूडेंट चोरी केला के बादो हमरा लग झूठे बाजल कि हम चोरी नहीं केलहुँ हैं, आ इहो नहीं कहलक जे हम चोरी नहीं करब। हाँ उल्टा चोरियो केलक और गालो नहीं लागऽ देलक। लेकिन करिया करिया तू पहिल स्टूडेंट छे जे हमरा सामने सच बजले हैं कि हाँ हम चोरी करै छी, पढ़ि लिख कऽ नहि एलहुँ हैं और संगे संगे वादा सेहो केले हैं, तो तोरा हम छोड़ि रहल छियौ करिया। करिया हमरा तोरा पर पूरा भरोसा अछि, तू एक दिन पढ़बे लिखबे जरूर, अगिला साल तू तैयारी कऽ कऽ एबे और तू परीक्षा पास करबे और तोहर बियाह सेहो हेतौ रे।